हँ। तऽ धर। हँ, लिअ, जमा दियौ कनि कनि लाइन। सब हम सब लगा दै छियौ बढ़िआँ जकाँ, ठीक छै? लाइनसँ लगा दियौ। हँ। नहि तहन बेचबै हम। एकदम केओ ककरो ई जे देखै छी, ई जे छै ई सब बहुत कॉस्टली सामान छै। हँ हँ। बुझली ने? हँ। केओ जे कहतौ जे हमरा कम सममे दऽ दे तऽ नहि दिहे। नहि, नहि देबै। बुझली ने? ओकर चिन्ता नहि करू अहाँ। बहुत छौरी मौगी सब, छुद्धर मौगी सब अबै छै, छौरी सब लऽ लेतौ अथी जे एहिमे ब्लाउजमे घुसिया नहि, नहि, लेतौ। ककरो नहि तऽ ओहि देबै। पर ध्यान दैत रहिहे, ठीक छै ने? हँ हँ, अहाँ लगा दियौ ने लाइन। हँ, हम लगा दै छियौ आ फेर हम अबै छी कनि देरमे घुमि कऽ, ठीक छै? हँ। ककरो नहि दिहे। नहि। देखलियौ जे छौरी आयल हो मौगी हँ जे ब्लाउजमे घुसिया नहि, लेलकै। आब एहन गलती नहि करबै। हँ, एहन गलती नहि करिहे। हँ, नहि करतै आब। ओ कहियो कहियो भऽ जाइ छै नहि। हँ, आब ई नहि जे ताकऽ लगिहे ओकरा अथी पर, ऊपर पर, ऊपरमे ताकऽ लगिहे, नीचा से सब सामान घुसेने जेतौ अन्दर। ना ना, एना आब नहि करबै। ओ तऽ की भेल, एक दिन ओकर देखैत रहियै कनि ने, देखने रहियै। हँ, तऽ आब जे सामान गायब भेलै तऽ मुँह मुँह थपचा कऽ देबौ। आब नहि हेतै। से बुझलियै? नहि हेतै। हँ, फेर हम पूँजी, नया पूँजी लगेलहुँ हँ, फेरो जे तू पूँजी हमर बुरेबे तोरा हम बताबै छियौ। ओहो तऽ पूँजिए रहै। हँ, तऽ पहिला ठीक बेर ने। ठीक छै, तऽ हम अबै छी आँय। हँ, जाउ अहाँ, जाउ जाउ जाउ, भऽ गेलै, जाउ आब जाउ। अब ध्यान से रहिए दोकान पर। हम बिल्कुल ध्यान लगेबै। छौरी मौगी के चक्कर में नहीं पड़िए। हम नहि रहऽ वला छी, अहाँ जाउ हँ, ने। ठीक छै, तऽ हम जाइ छी। बिल्कुल जाउ। हँ। एखन नहि आयब आब, एक बेर रातिमे समेटऽ कालमे आयब। ठीक छै, ठीक। जाउ। ए, चूड़ी ले लो, चूड़ी लऽ लिअ यै, बड़ रंग बिरंग के चूड़ी छै आर कॉस्मेटिक के सामान सेहो छै। फेरम लवली छै, देखियौ, फेरम एंड लवली छै, एहिमे छै फेस वाश सेहो छै। इहो बड़ नीक बिकाइ छै, मुँहमे लगेबै मुँह चमकि जायत। आर ई छै। जानै छियै, हमरा सब मेकअप के सामान रखल छै। अच्छा। हँ, ओहि दिना गेल रहियै तऽ जानै छियै, के दोकान जे छै। हँ, चकना काका के से बेटा रहै छै दोकान पर। ई चूड़ी जे देखै छियै। हँ, हुनकर दोकान। इएह जतेक दाम कहत आ की करै छियै, बातमे लगा दै छियै आ की करै छियै, चोरा लै छियै, एको बेर देखबो नहि करै छियै। ये पागल, तऽ कतेक दाम कहै छै। ई मंगलसूत्र देखै छियै आँय, एकरा कहलकै 500 रुपैआ कहलकै आ फ्रीएके हम ब्लाउजमे धऽ लेलियै। देखो। हँ, ई दुनू ओकरे दोकानके छै। कानो वाला देखै छियै आ देखै छियै अहाँके हाथमे चूड़ियो नहि यऽ। एक काम करू ने, दुनू आदमी रहबै ने तऽ अहाँ बातमे लगायब तऽ हम कोनो सामान चोरेबै आ जब अगर हम बातमे लगेबै तऽ अहाँ चोरा लेब। चलू ने, पैसा हमरा नहि छै, जानै छियै, देखबे करै छियै, हमर दुल्हा ओतऽ काम उम नहि लागै छै, बैठले छथिन। जब अहाँ नैहरके खेलल छियै तऽ अहाँ संगे तऽ किछु खेल हमहूँ खेलबै, चलू ने देखै। ताहि दुआरे बढ़िआँ। आ सुनू ने, आ ओतऽ एना नहि बातमे ओकरा रखबै, मीठा मीठा बात। हँ। ओकर केतनो जे छै से घरवला केतनो बुढ़वा रहतै तब गेटे पर से भागि आबैके छै। अच्छा। हँ, चकला काका रहतै तब नहि जेबै, तब फेर दोसर दिन तऽ आ ओकर बेटा रहतै तब चलब, तब तऽ समझियौ एकदम माले माल एकदम बनि जेतै काम। बुढ़वा बड़ खटखटा छै, एतेक दाम कहत, एक दाममे दै छै, दाम एको रुपैआ कमे नहि करै छै। ओकर छोटको बेटा तेहने छै, एको रुपैआ कम ये नहि करै। भौजी, अहाँ की बात करै छियै? अगर आब बुढ़बो मनसा हेतै ने, हँ, ओ अहाँके देख कऽ बुढ़बा मनसा नहि पिघलैत हैत। हम अपन जलवा देखेबै तऽ बुढ़बो मनसा के लाइन पर लऽ चलू ने। ये। खाली लेकिन अहाँ होशियारी करब, जे भी सामान चोरम तऽ ई नहि अपने ले, हमरो ले। ये केना अथी करै छियै अहाँ? अपना हमर पसन्दके जे हेतै से हम चोरेबै, अहाँके जे पसन्द हेतै से अपन अहाँ राखि लेबै। मानि लिअ हम चोरा लेबै आ अहाँके पसन्द नहि हैत, एना नहि होइ छै। अहाँके जे पसन्द, हमरासँ जखन बात करऽ लगतै ने, ई दाम कते दाम छै, तखन अहाँ चुपचाप जे सामान हैत से चोरा लेब आ अहाँ बातमे रखब तऽ हमरा जे पसन्द हेतै, जे आँखि गड़ि जेतै सामान पर, ओहि पर हम चोरा लेबै ओहि सामान। की कहै छियै अहाँ? छै ने? चलू चलू जल्दी, ओकर बाप अखन अखन जानै छियै टाइम छै आ जब साँझकी पहर होतै, ओहिसँ शाम आओर होतै तऽ ओकर बाप आबि जेतै। अखन खेत गेल हेतै ओकर बाप। चल। आ वएह बेर चलू चलू जल्दी चलू। हँ, जल्दी चलू। हे देखियौ। रंग बिरंग के चूड़ी छै, लऽ लिअ अहाँ सब। इएह दुकान छियै? रंगारंग चूड़ी। यौ बौआ। तेल। हँ। सुनू ने। हँ, की लेबऽ के? हमरा की लेबाक यऽ जानै छियै, हमर मेकअप के सामान आर सब सही छै ने, रंग बिरंग के। देखियौ, फेर लवली गोर भऽ जायत। फेरो लवली फोन आबि रहल छै। भैया के? हँ, देखियौ ने। देखियौ, फेरम लवली छै। फेरो लवली। हँ, सीधे चमकि जायब, फेस पर लगायब, चेहरा सुनू पर। ने, केना उ लाइयो ने उ। ई ओकर जरूरी हमरा छै। ई हँ। ई लेपनी छै, इहो बहुत नीक क्रीम छै। स्किन सुनू पर ने। लगेबै चमड़ा सब पर तऽ गोर ये भऽ अहाँके जायत। कहली रहए चूड़ी लेबै ने। अहाँके पहिले जे लैके से लियौ ने। हँ, सुनू ने, ई देखै छियै एकर दाम। हँ, देखियौ। देख लिअ सब, आनि कऽ रखने जाउ। हँ, आ एके ए, केना अहाँ करै छी? की लेबै? हे, रुकू ने, लै छी ने हम। आँय? पहिले भौजी पसन्द करथिन तकर बाद ने। नहि लेबै अहूँ ने तऽ। सुनू ने यौ। हँ, कहू ने। एकर कते दाम के छियै ई कीट के? अरे, अहाँ लऽ लिअ ने, लोकके तऽ बहुते मे दै छियै। तो अहाँ दाम कहियौ ने एगो। अहाँ जत अहाँ कब अहाँ लोकके दै छियै हम 50 रुपैआ मे, हँ। अहाँके 20 रुपैआ मे दऽ देब, लऽ 20 लिअ। रुपैआ? हँ, लऽ लिअ, अहाँ कहि लऽ लिअ। हम तऽ 10 गो रुपैआ ना लिअ ने, 20 गो कतऽ से देबै? बाप कहू रे। ने, अहाँ की लेब सुनू से? ने, अहाँके दोकान जब से देखलहुँ ने, हमर मोन गदगद भऽ गेलै, कथी लू कथी नहि। अरे, सब चीज अहीँके अइ, लिअ ने अहाँ। हँ। यौ, कनि हमरा बैठा दू ने। बैठू ने, कमे रेट मे दऽ देब। अच्छा। कमे मे। हँ यौ। हँ। आँ यौ। हँ। हे, ई जे छै ने मोबाइल मे ई फाइल, से हमरा नहि पता छै, बुझलियै? अच्छा। हँ। तऽ हँ। बुझलियै? यौ, ई कते मे दै छियै? ए? हँ। एकर रेट कमे छै। आँय? ई कमे वाला छै। ये कते है? आँय? ए, सुनू ने, ये अहाँ नहि ई लेबै? ई 30 रुपैआ के छै। 30 रुपैआ के? 10 रुपैआ मे दऽ देबो। है। हँ, अहाँके मुँह देख कऽ हम 10 रुपैआ मे दऽ जाउ यौ। देब। भोरे भोरे बौनी के टाइम छै। हँ, अच्छा अच्छा, दै छी तऽ कते भेल? हँ। लेकिन आइयो, हमरा एखन एको गो ने पसन्द भेल। एकरा कहै छै 5 रुपैआ मे देबै। 5, ठीक छै, लऽ लिअ। आब एते जिद करै छी अहूँ, बौनीके टाइममे छै। ओ ओ हमर बाप रहैत तऽ नहिए दैत, हम दऽ दै छी। की एकर कते दाम कहै छियै? 500 टका। गे माय, गे माय, यौ, 200 टाका मे दियौ ने। 500 टका से 1 रुपया कम नहि हैत। लेबऽके है तऽ लिअ, आ नहि तऽ एतऽ से ताम झाम समेटू आर जाउ दोसर दुकान पर देखू। एना किया बोलै छियै अहाँ यौ? बेचैके मोन नहि यऽ अहाँके? तऽ हम कमे कहलियै 500 टाका, नहि तऽ उ तऽ 700 मे बिकाइ सोना छै। चाँदीके तऽ पसन्द भाव करू। गिरै छै, आँय? आ अहाँ मने सामानके भाव नहि गिरबै छियै। हमर चीज देखबै तब ने। हमर चीज जे छै ओरिजिनल छै। देखियौ, ई चूड़ी जो छै खोलू तऽ, ओरिजिनल। ई चूड़ीके खोलू तऽ। खोलू। हँ, खोलू। लेबै ने? हँ, लेबै ने। आ खोलबा के फेर कहब नहि तऽ लेबै नहि। महाराज, तऽ हैया, एना सुनू ने महगा यौ। छै, महगा। एकर कते दाम कहै छियै? अकर? हँ। अकर 300 टका से कम नहि लेब। गे माय, गे माय, यौ, 100 मे दियौ ने। नहि नहि, नहि होबऽ वाला है। तब छोड़ि दियौ, हमर अब रहबै, नहि बिकतै दोसर हैयो, दुकान एने लाउ ने। देखू। तऽ हम पसन्द करै छी, हम थोड़े लऽ कऽ लगै छै जेना हम सामान चोरा कऽ हँ, भागल जाइ ओ छी। ओतबे मे मिलत, नहि हमर बाबूजी बन देत। अच्छा, देखै छी, पसन्द लिपस्टिक करै आर छी। नहि रखने छियै? लिपस्टिक छै ने? हँ, छै, देखल। छै छै, लिपस्टिको छै। ओ काजरो यऽ? काजरो छै, सब चीज छै। देखिए, रुक जाओ, बड़ी सुंदर लिपस्टिक यऽ। हँ, ठीक छै। हँ, देखै छी, हमहूँ ओहने लगबै छी। हँ हँ, अथियो छै। काजरो छै। आ इहो छै। अच्छा। नेल हँ, पॉलिशो बाप रे, छै। भौजी। बहुत नीक छै। ओ छै। रबरो छै, रबरो छै। हँ, इहो। हैयो, सुनू ने, हमरा उ लिपस्टिक लाइयो तऽ हेबे उ। ई वाला लेबै? हँ भौजी। ई काजर छै, बड़ महगा छै। देखा दिअ ने कते मे छै अहाँके लगै छै यौ। जेना नहि अहाँ करै छै, लगै छै कि जे हम चोरनी छी, जे हम चोरा कऽ लऽ जायब की? नहि नहि। अहाँके हमे चोरनी नजर मे नहि आबै नहि छी? देखू, देखू ने, देखू। तब देखै ला लगबे कान मे। देखू, देखू। बाप रे। ए, एना नहि छू छाड़ नहि करू। देखै छी। हँ, देखू। अच्छा, ई सब एहन पैक रहैए अहाँके? हँ, ई ई हुंडे हुंडी दाम छै। एकर एकर कते दाम यऽ? एकर हुंडे हुंडी 1000 रुपैआ टाका देब। 1000 मे लेब तऽ लिअ। नहि यौ। आ सुनू ने यौ। हँ, कहू। आ उ उ वाला कते दाम यऽ? ए ए? हँ। ई तऽ सॉफ्ट टच गोल्ड छी। तऽ कते कहै छी दाम उ? एकर बड़ दाम छै। एक 700 टाका छै, एकरो 800 टाका छै। जे उ 800 टाका। 800? हँ, लेब तऽ लिअ, आ नहि तऽ जाउ। है, की कहल यौ, कते कहलियै? 800 टाका। 800? हँ। गे माय, गे माय, यौ। हँ। 150 मे दियौ ने। नहि नहि नहि, ई अहाँ सब बहुनी के टाइम छै तऽ 800 टका मे दऽ दै छी। ओ 1500 के है। सुनू ने। गे माय, गे माय। ओ गोल्ड है, गोल्ड, सोना जकाँ भऽ जायत, सोना जकाँ गोल्ड है, समझा करू। खाइ छै। यहाँ एना छै, एना नहि देखै छी। छुआ ए, करू। देखा दियौ ने यौ, कनि ठीक देखबो छै। करै छै तऽ। बड़ सुन्दर है। हँ, नीक छै, नीक छै। टिकली छै। ई टिकली छै। आ ई लगबै छै तऽ उजर भऽ जाइ छै? ए, पूरा गोर भऽ जायब। अच्छा। धूपो में चांद नजर आयब अहाँ। अयो, हमरा हँ, माथा में से छै। ढील बहुते भऽ गेलै हन, एकर कते दाम कहै छियै? बड़ एहिसँ 101 लाख ढील निकलत माथ हँ, तऽ में। कते दाम, कते कहै छियै? दाम बहुत महगा छियै एकर। कते बोलियौ ने। 125 टका। गे माय गे माय, 50 टका मे दियौ ना। ने। 125 में लेबऽ के है तऽ लिअ, आ नहि तऽ फेर दोसर दुकान देख सकै छी अहाँ। जाउ यौ, एतेक हमरा दाम। न बेचऽ के सुनियौ है। ने, आ हँ। ओ तेल यौ? ए। हँ। ई तेल जे लगेबै ने एक बेर, हँ, उजरो केश गोर भऽ जेतै। अच्छा। हँ। अहाँके बेचै के मोन नहि ये? हँ, बेचबैये। हम जाइ छी, हम नहि लेब। सुनू, हम तते ने दाम कहले से हम लिए जाइ न छी। लिए न, नहीं ले ये, ले ये। जाउ। ले हमरा आउ नहि ने। लेब। सुनू, अहाँके बाबू रहै छथिन ने, हँ, तब ठीक दाम कहै छथिन। अहाँ ने तते ने दाम कहै छियै से के सुनू ने, देखियौ ने, हमे तऽ पूरा ये भरि लेलियै ने। देखियौ। देखियौ, हम तोड़ै है। जल्दी एतऽ से भागू, ओकर बाप अइतै तऽ नाचतै। जल्दी भागू, जल्दी भागू। ललकै नहि झूठे के सब देख रौ बस रौ, चुतिया बना के भागि गेलौ सब चोरा के सब सामान। रे बै चोत, ई दुनू मौगी केना केलकै रौ? ई देखते देखते मे सब देख लेलकै। बाप रौ आब बुढ़वा के की कहबै? सब लऽ गेलै तऽ सुन कऽ देलकै दुकाने। आब बुढ़वा नहि छोड़तै। अहाँ एखने पूंजी लगेने छलै। बाप रे बाप। बगाओ। की? हाँ। सब बाबूजी। बिका गेलौ? वाह बेटा वाह। मतलब सब बिका गेलौ से पूछै छी, सब कोनो सामान नहि छै? पैसा बुढ़वा के की कहिए? तऽ सब मौगी सब हमरा चुतिया बना कऽ लऽ कऽ भागि गेलै। आब की हेतै? हाँ? की बजै नहि छै किछो? पाइ की भेलै पाइ? पाइ? करबा सब सामान बेच देला, पाइ की भेलै? नहि छै पाइ बाबू। पाइ, पाइ नहि छै तऽ सामान की भेलै? बाप रे बाप, छोड़ो, लोग जाओ, दौड़ाओ। की की भेलै तोरा? ना सामान ना की भेलै? निकल आवे ना। सामान की भेलै? बाबू, हम गोल लगै छियौ। गोर लगै छै तोरा। पहिले कहि देने छौ, तू छौरी मौगी के चक्कर में नहीं पड़िए। आब की करिए? हम लग गेलै बाबू, छोड़ो। सरवा आइ दिन से तू खेती खेती करिए। ठीक है, हम ठीक। अपने दुकान पर बैठो। ठीक छै, ठीक छै। चल भाग एतऽ से। ठीक छै। भाग रे तखने। तू कहू, हम जाइ छी, जाइ छी। जो रे सरवा, तू सब बुरा के हमर धऽ देलक। केहन के जन्म देलहुँ हम? हे भगवान, हे भगवान। सरवा सब सामान हमर बुरा देलक। नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर खटगर मिठगर आ चहटगर वीडियो देखबाके हैत तऽ शुभम मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब और कमेंट सेहो करब और हाँ, बेल आइकन दबाना नहि भूलब। आ शुभम मिश्रा के हमर पेज चलै छै फेसबुक पे, अगर अहाँ सब छी फेसबुक पर तऽ जरूर कॉन्टैक्ट करब। धन्यवाद।